नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। नमस्कार। आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। पीला पीला अमर जानी, पीला पीला अमर। अरे तू भी क्या है यार, ये टकराता है, जा उधर। पता नहीं अभी अभी हम नशे में गुलाब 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 है ओ, तू ही छी गुलाब। बस बस तोरा से बढ़िया गुलाब देखने छी। फेर मिलबो काल्हि, अही दने अबै तोरा से हम जरूर मिलबो एक दिन। हैं नीचा कोने छलो रहले तो ऊपर केना भगलै? आबो काल में नीचा छलै, एखन ऊपरे भागल जाइ छै। और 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 रे भाइ कतौ छलै? आब कालमे तऽ छलै नहि, अखन देखू। और रे भाइ कतऽ आबि गेली? अपने घर छै ने? हँ, अपने बुझाइ छै। देखै छियै जे अपने घरमे बुझाइ छै, बुझाइ तऽ अपने छै। आ लोगों के तो ये बोलते हमरा सामने साइड मुड़ा बट अपने घर हेतै, हेतै छै तऽ घर सारा बोलता है अपना है। ये कनिया जाइ छी देखे ला ससुर के, कहबै पेठिया से सब्जी आनि दे ला। ठीक छै माँ। देखै छियनि दलान पर जाके, देखे ने एखन तक नहि एलखिन घर। ठीक छै, जा। गे दाइ, ई आबि कऽ एतऽ सुति रहलै हन। आँय यौ, नहि सुनै छियै? गे माय गे, आब की करबै? गे माय, एकर तऽ होशो नहि छै। हम कहलियै जे सब्जी आनि देतै। यौ, नहि सुनै छियै यौ? गे माय गे, यौ केना नहि करै छै यौ? कतऽ ये कनिया? ये ससुर दुनिया में नहीं रहल। ये राजा, ये राजा, ये की भेल ये? गे माय, गे माय, ये केना ने करै छै ये? के आब सब्जी आनि देतै ये? ये के कतऽ कतऽ गेलियै ये बेनीपट्टी वाली? गे माय, गे माय, गे जनउ से आबै छलै ये बेनीपट्टी वाली, कतऽ गेलियै? खाय लए दिअ, पानि दिअ। हे भगवान, आब हम कोन उपाय करबै? ये कनिया, ये कनिया, ये ससुर नहीं दुनिया में रहल, हम के ना रहबै। ये कनिया, आब हम शांत नहीं रहब। ये हमरा एकरे साथ हमरो मारि दिया। ये हम केना जी कर रहबै? ये केकरा देख कर रहबै? राजा हो राजा, हम केना केकरा मुंह देख के जीबै हो? ये कनिया, ये कनिया, ये बेटो नहीं छै, बीकानेर में छै। आ बापा के मुहावो ने देखलकै। ये कनिया, ये माँ अपने आप में संभाल। ये आई त खइबो ने कैलक, सग सब कहलकै मरुआ के रोटी आलू के चटनी बना दे, आ उहे बना के रखले छै। ये बाप रे बाप, के हमर राजा के नियो ने खैलकै। आ बसिए मुहे दतबा मुहा मचिया रख। ओ राजा हो राजा, आ चलि गेलै ये कनिया। ये कनिया, ये टांग आर खिसोरि कऽ चलि गेलै दुनिया से। ये ए राजा, आओ आओ, उठे जाओ। कनिया शांत भऽ जा। अब केना शांत रहबै ये, केकर मुँह देख रहबै ये? ये हमर बेटो नहि छै एतऽ। माँ, की करबै की? माँ साहब अपने आप के भरोसा करते। अब बाबूजी के जाय के चलत तो चल गलखिन, कितनो कानथिन तो लौट के अयतन। कनिया, हम की करबै ये? हमहूँ बुझै छियै माँ, पति आखिर पतिये होइ छै, केनो रहै छै तऽ। नहि आउ। हो राजा। कनिया। हो माँ। कहलहुँ कि की बोलू? अहाँके आब काम क्रियामे केना की करबै? पैसो नहि छै। बेटो तऽ हिनकर ने फोन उठबै छै एको बेर। 1 महीना भऽ गेलै फोन केला हुनकर, नहि बात करै छथिन हमरासँ। सुनू ने। की कहै छियै? बाबूजी के तऽ हरदम मांगे छलखिन अहाँसँ जे हमरा बासमती चाउर के भात दिअ। हँ, ओकरा मन लगले गेलै। ओ राजा, ओ राजा, ओ। माँ, सुनते ने। हँ, कहथिन। कहला खिजला सब कुछो नहि होय वाला छै, कोई नहि छै देखना। कनिया, अहाँके ससुर के मकई के रोटी, आलू के चटनी आ मड़ुआ के रोटी लए बड्ड शौख रहै छलै, तऽ हम कहलियै कि जे मकई के रोटी आ मड़ुआ के रोटी आ आलू के चटनी ओकरे भोज करबै। ओकरे बना देतियै रहए आ सौंसे गाँव के खिया देतियै रहए, जे आत्मा के शांति मिलते रहए। माँ, सुनू ने। हँ। ओहो कऽ दियौ, आइटम बढ़ि जेतै। आ बाबू के बासमती के भात और मार और आलू के चोखा बड़ नीक लागै छलै। हँ ये कनिया, हमर राजा के मारो बड्ड नीक लगै छलै ये कनिया। हो माँ। आ कहलहुँ कि जे दही जे छै से बकरी के दूध बड्ड नीक हुनका लगै छलै, तऽ कहलियै बकरिए के दही बना देतियै, बकरी दूध के दही। हँ, ठीके कहै छथिन। ओ राजा, बकरा बकरी के दूध के दही पौरले छै आ खैबे ने कैला। हो हो आहा। हो राजा। माँ, चुप भऽ जेथिन ना? किछु बजाइए। है। बाप रे। के भेलौ? माँ। हैं, कथी भेलौ? कथी भेलौ? कथी भेलौ? अहाँ तऽ मरि गेल रहियै। और जिंदगी में हमर श्राद्ध करै छै, हम मरि गेल छलियै? केना? हैं? केना जी गेलियै यौ? माँ, बाबूजी। लाज शरम नहीं होइ छौ? बेलज्जी सब, निर्लज्जी सब कहीं के। जिंदगी में हमर श्राद्ध के प्लान बनबै छै, भोज भात के, पूरा गौआ जवार के नतबे। हम कहियै कि अहाँ ठीके नहि तऽ मरि गेलियै। मरि गेलियै हम? है, अहाँ कथी एहिठमन ओकर ताल में ताल मिलबै छलहुँ? मरि गेलियै हम, भोज भात करै छी की? हम तऽ कहियै कि मुझौसा मरि गेलै, आब हमरा फैल हेतै। एगो बेटा हैं? छै परदेश में, एहि बुढ़बा मुनसा हरदम ओगरबाही में मड़ुआ रहै के छै। रोटी, पड़ोसी से आलू हमरा के बतिये चोखा। नहि ने होइया, केना जी हैं? से नहि जाय। हम तऽ आलू के चोखा, निर्लज्जी, आ ये बासमती चाउर खुअथिन। सुकुर रहै छै। बासमती चाउर। हम बाबूजी, हम की जाने गेलियै। ये कनिया। जेते मारि के हमर श्राद्ध देतै, दास में सब कऽ देती, ई श्राद्ध कऽ देत हमर। तऽ एहन कर देखलियै नारी आर छू छू कऽ तऽ बन्द छलनि साँस, आर अब मैं हमर खूब कानै छलखिन, देह उठा उठा कऽ पटकि कऽ। गे माय गे, शुक्र रहियै कनिया में चूड़ी नहि फोड़लियै आ मांग नहि धोलियै रहए, नहि तऽ अखनी की हेतै रे? तू तऽ हमरा दाह संस्कार पर टूटि गेल छलै, जिंदे में हमर क्रिया कर्म सब कऽ दैते। माँ। समाज के लोग के बजाबऽ गेलै। निर्लज्जी के कनिको लाज नहीं, उठा कऽ पी गेल। माँ। कुलक्षणी एहन एहन जिंदे में मारि देत हमरा। चलथिन, जे भेलन से भेलन, बाबूजी जी गेलखिन न। बाप रे बाप, कनी की पी लेलहुँ हम, कनी की सुति रहलहुँ। बाप, ई सब तऽ जिंदे में दाह संस्कार और भोज भात सबके प्लान बना लेलक। गजल खसुआ के हम कहियो मरि गेलै की? ये कनिया, शुकुर छलै जे हम चूड़ी नहि फोड़लियै आ मांग नहि धोलियै, नहि तऽ की से की भऽ जेतै रे? आँय, जिंदे में मारि के दाह संस्कार समाज लोग या। काय से दुनू के हम मारि देबौ। जिंदा में दाह संस्कार करे ए, भगाओ। ए, की भेला हो भगाओ? हैं? की भेला? है, दुनू भऽ पहिले गेलै। दुनू सास पुतहु के मारै छै ना? है, ये दुनू सास पुतहु हमरा जिंदे में मारि देलक हो, जिंदे में छै। हाँ। ये दुनू हमरा मारि है। है, चुप हो, चल चल चल। की कहिया भाई? हाँ। कनी दारू पी लेलहुँ, आबि कऽ तऽ लेट गेलहुँ, नशामे छलहुँ, बेसी बेसी पी लेलहुँ, लेट गेलहुँ कि ई दुनू हमरा जिंदे में मारि देलक। अरे ओ तऽ शुक्र केलकै जे तू काई नहि खींच के रहि गेला। हमरा सन के रहते तऽ ई देखै छै बेंत मुंह में सौंसे बेंत कऽ के मारि देता आरो। साथे पी इहो हमरा पी अथी कऽ करऽ पी कऽ आबै छै तऽ टंकी कर हिनका मारते नहि तऽ अथी करते। पी के नशा की छै? तऽ पी पी के तू की आयल है जे बेहोश भऽ गेला? जा तऽ अपन काज करा। बड़का ई अथी बने जे पी कऽ आबि कऽ बेहोश भऽ जाइ छथिन तऽ बड तऽ हम तऽ मुँह में लाठी कऽ देते पूरा हम। जा रे जा, अपन घर जा, काज कर, अतऽ पंचायती नहीं कर। चला, हमर घर के मैटर है, चला। बिल्टुआ नहीं तऽ पी कऽ नटंकी कराबै छथि घर में। ये हमर घर उल्टे के- उल्टे मारे छथिन ओकरे सब। ये हमर घर के मैटर ये, चल जाओ। हमरा घर के मैटर में अब ऐसी के तैसी कराबा। हमर मैटर ये, हम जानब नहीं की करो के हमरा। नमस्कार देखनार लोग, अहाँ सबके ये कह चाहब कि कोनो भी फैसला लेबऽ से पहिले 10 बेर सोच विचार करू, नहीं तऽ देखलिए हमरा साथ जे भेलै, हमर घरवाली हमर पुतहु की कनि पी कऽ उंघरा गेलहुँ हम नशा में, हमर जिंदे में हमर दाह संस्कार और भोज भात सब करऽ लागल, प्लान बनबऽ लागल, मड़ुआ के रोटी आ बासमती चाउर खुआबऽ लगलै लोकके। ओहिसँ पहिले जिंदा छलियै आ मारऽ लागल कि भऽ गेलै दाह संस्कार लऽ चलू। एहि लेल एहन तरहके कोनो बात अहाँ सब नहि करब, पहिले 10 बेर सोच विचार करब, तकर बाद कोनो भी ऑप्शन लेबऽके लेल अहाँ सब सहमति हैब। एहिके लेल धन्यवाद। हे रुकू रुकू यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।